बाबा के ये प्रथम शिवलिंग एहन है पूरा इंडिया के अंदर। जी। जी, हजारीनाथ सिंगल शिवलिंग है यहाँ पर। अच्छा, एहि स्वरूप में पूरा कोई भारत शिवलिंग में पूरा जे छै से भारत में कतौ नहीं अहाँके छै, कतौ भी शिवलिंग नहीं में 7 गो कुआं है, उस कुआं में महादेव विलीन थे, तो सपने दिए कि किसी साधु को कि इसमें है बाबा है, उसको निकाला जाए और यहाँ पर स्थापित किया जाए। मिथिला के एहन महानता रहलनि हँ जे एहि धरती पर एक से एक बढ़ि कऽ जे छै से भगवान के लीला भेलनि हँ, भगवान साक्षात एलखिन हँ। और विभिन्न स्तर पर जखन अहाँ घुमबै तऽ कतेक एहन मंदिर भेटत, कतेक एहन प्रसिद्ध स्थल भेटत जकर महात्म्य जे छै से आइ से नहि, पौराणिक समय से रहलै हँ। जी, आइ सावन के एखन मास चलि रहल अछि, जे भगवान भोलेनाथ के प्रिय मास मानल जाइ छै। और आइ सोमवारी के दिन हमर प्रयास जे हम अहाँ सबके एहन अलौकिक जगह और मंदिर के दर्शन कराबी और ओहिके महिमा से अहाँ सबके साक्षात दर्शन कराबी, जे जनियो जे महादेव के इहो एकटा महिमा रहलनि हँ। और आइ ई मंदिर कई रूप में छै, कई अवस्था में छै और भगवान के कई हिसाब से महिमा छै। हम एखन ठाढ़ छी दरभंगा शहर के स्थित बाबा हजारीनाथ मंदिर, जे बागमती नदी के किनारे अवस्थित अछि। बाबा के महिमा से एतुका एक एक भक्तगण परिचित छै। मुदा आइ हम एतऽ एहि उद्देश्यके संग एलहुँ हँ जे अपना ई चैनलके माध्यमसँ हम बेसी से बेसी भक्तगण तक एहि बाबाके महिमा और की एकर ऐतिहासिक महत्व छै, ओ हम अहाँ सबके सोझा राखि सकी। नमस्कार, हम सुधानंदन झा। अहाँ वैदेही विचारके ई प्लेटफॉर्म पर हमर एखन ई वीडियो देख रहल हेबै। अहाँ सब पहिल बेर आयल हेबै तऽ अहाँ सब ई चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लियौ। फेसबुक पर अगर देखैत हेबै तऽ फॉलो जरूर कऽ लियौ। एखन हम हजारीनाथ महादेव के मंदिर आयल छी और एहि मंदिर के मान्यता छै जे जखन भगवान विष्णु राम अवतार के स्वरूप में हमर बहिन श्री जानकी जी से विवाह करबाक लेल जखन ओ मिथिला एलखिन और स्वयंवर में जखन धनुष तोड़ि कऽ हुनकर विवाह कयल गेलै, तऽ एक एक प्रकृति के जे व्यक्ति छलखिन ओ ई दृश्य के देखलखिन। देव, नर, नारी, यक्ष, गंधर्व, जाहि तरहे प्रकृति में जतेक समावेश होइ छनि, सब ओ विवाह के दर्शन केलखिन और देवता साक्षात धरती पर उतरि के विवाह के परिदृश्य देखऽ एलखिन। ओही क्रम में महादेव सेहो एहि विवाह के देख रहल छलथि जनक के दरबार में और ओहि जतेक देवता ओतऽ उपस्थित छलखिन, ओहिमे महादेव से बेसी नेत्र देखबाक किनको शक्ति नहि छलनि, हुनका से बेसी नेत्र किनको नहि छलनि। महादेव एहन ओतऽ मान्यता जे देखल गेल छै, मान्यता छै एहन जे लगभग 10 से बेसी नेत्र से महादेव तत्क्षण भगवान राम के विवाह के स्वरूप के ओ अमृत पान करै छलखिन। इंद्र ओही ठाम छलखिन। इंद्र के लगलनि कनिक हास्य हुनका नजर एलनि जे महादेव एतेक बेसी आँखि से देख रहल छथिन आ बाकी लोग तऽ जे छै से साधारणे आँखि से देख रहल छथिन। ई जखन हास्य महादेव के कान में सुनाई देलकनि, ओ पलटि के देखला जे ई के हँसि रहल छथि, तऽ देखलखिन जे इंद्र हँसि रहल छथिन। महादेव सोचलनि जे हिनका अपन महात्म हमरा देखबऽ पड़त। तऽ महादेव तऽ पशुपतिनाथ कहल जाइ छथिन, जे जानवर, बच्चा, नर, नारी, एकटा कीट मकोड़ा तक के भी ओ भगवान मानल जाइ छथिन। तऽ यानी पृथ्वी पर जतेक 84 लाख योनि के स्वरूप में जीव निवास करै छथि, महादेव ओते आँखि से देखै छथिन। महादेव अपन साक्षात दर्शन के अभिराम करे और लगभग हजारों मुख के स्वरूप में जे छै से भगवान राम के विवाह देखऽ लगलखिन। और जखन इंद्र ई देखलखिन जे हजार मुख, यानी बुझियौ जे कतेक हजार नेत्र से महादेव देखऽ लगलखिन, जखन कि मात्र ओ 10 से किछु अधिक संख्या में नेत्र से देखै छलखिन। इंद्र के अपन भूल पर एहसास भेलनि और महादेव के चरण में दंडवत भऽ गेलखिन। और वह जे हुनकर स्वरूप हजारों के संख्या में छलनि, ओहि दिन से मिथिला में स्थान पर हुनकर हजारीनाथ महादेव के नाम से भक्तगण हिनका जानै छथिन और हिनकर महिमा से। हम एतऽ ठाढ़ छी, आउ अहाँ सबके आगाँ लऽ चली एहि मंदिर के जे मुख्य पुजारी छथिन हिनकासँ एहि मंदिर के बारे में, की बाबा के महिमा, कोना एलखिन बाबा और बाबा के केना एतऽ स्थापना पूजा भेलनि, आउ अहाँ सबके हम जनाबू। हमरा संगे एखन ठाढ़ छथिन बाबा हजारीनाथ महादेव मंदिर में जिनकर सेवा में लीन रहै छथि पुजारी के रूप में, मनीष कुमार पुरी जी। सबसे पहिले अहाँके बहुत बहुत स्वागत अछि वैदेही विचार के प्लेटफॉर्म। सभी मिथिलावासी के तऽ हमरे तरफ से भी धन्यवाद। अच्छा, हम अहाँ से ई जानऽ चाहबनि जे ई बाबा के कोना ई मंदिर के स्वरूप में स्थापना भेलनि, केना हिनकर शिवलिंग के स्थापना भेलनि, की महिमा छै, की जानकारी छै? कहा जा रहा है कि मेरे पूर्वजों द्वारा, यहाँ के समाजों द्वारा, कि बहुत 600 साल बहुत पूर्व यहाँ पे नदी में, बागमती नदी में 7 गो कुआं है, उस कुआं में महादेव विलीन थे, तो सपन दिए सपने दिए कि किसी साधु को कि इसमें है बाबा है, उसको निकाला जाए और यहाँ पर स्थापित किया जाए। तो बाबा बताए यहाँ के समाजवासी को, तो वहाँ से विस्तारित हुआ और बाबा को उस कुआं में से निकाला गया और यहाँ स्थापित किया गया। अच्छा, तऽ मुख्य रूप से एखन ओ कुआं मतलब नदी के बीच और में नदी के बीच में अभी भी है। अच्छा, एखनो वर्तमान छै जी। कुआं। जी, अभी भी है। तऽ बाबा के ओहि स्वरूप में एतऽ स्थापित कयल गेल। स्थापित कयल तऽ शुरुआते में ई मंदिर बनले या फिर कोनो झोपड़ी या स्थान पर बाबा के स्थापित कयल गेल छलै? शुरुआत में मंदिर बनले, लेकिन उस रूप से नहीं बनले, बाद में विस्तार कर गेलै मंदिर। बाद में विस्तार कऽ गेलै। और एखन हाले में हमरा सबके जानकारी भेटल जे बिहार सरकार के द्वारा एकरा जिला में राजकीय दर्जा ई मंदिर के प्राप्त भेलै, ओहिके संबंध में की जानकारी छै? राजकीय दर्जा तऽ मिललै है, सब नगरवासी के भी पता छै कि राजकीय दर्जा मिललै, लेकिन ओकर फंड भी मिललै है। शुरुआत भी थोड़ा बहुत होलै है, बाकी अब ओकरा सबके नेतागण के ऊपर है कि आगे की करते। हमरा सबके ओ जानकारी नहीं है विस्तार रूप से। अच्छा, तऽ सावन एखन चलि रहल छै, तऽ भक्तगण सबके कई प्रकार से एतऽ भीड़ उमड़ि रहल छनि और बाबा के आस्था केहन हुनकर नजर आबि रहल छनि? बाबा के भीड़ मंदिर में हर साल के भांति इस साल भी थोड़ा विशेष में, लेकिन हर साल के भांति इस साल तऽ मतलब सब साल के भांति एहि बेर कनि विशेष भीड़ विशेष में, देखल हाँ। देखल जा रहल इस छै। थोड़ा राजकीय दर्जा मिले के कारण बहुत ज्यादा चर्चित नहीं में। लेकिन हाँ, चर्चित में छै, लेकिन थोड़ा सा विस्तार हो गए भीड़ में। जी। तऽ ई मंदिर परिसर में और कतेक देवी देवता के लगभग मंदिर छै? लगभग में सभी देवी देवता के मंदिर है इस मंदिर पर। सब देवी देवता के एतऽ अबै छथिन। सब। तऽ बाबा के जे एतऽ पूजा मुख्य रूप से होइ छनि, ओ बागमती नदी के जल से होइ छनि या फिर एतऽ मतलब कलो सब से भरि लिअ लोटा में, ओहो सब जलाभिषेक? चापाकल से भी हुए है, बागमती नदी के जल से भी। भक्त के ऊपर है कि वो कौन जल से जिनका जेहन श्रद्धा। जलाभिषेक करे जी। जिनका जेहन श्रद्धा। श्रद्धा ऊपर छै। और पूजा के लऽ कऽ की केना एतऽ अहाँ कऽ रहल छियनि? दिन में कखन पूजा होइ छनि, फेर राति के आरती के हिसाब से होइ छनि हुनकर? सुबह में आरती 5 बजे हुई है बाबा के। 5 बजे। प्रातः आरती। आ संध्या आरती 8:30 बजे रात में। संध्या आरती 8:30 बजे रात में। और अहाँके मंदिरे पर रहै छै तऽ सेवा जे छै जी। से जी। लगभग हम बाबा के सेवा में, हम सब सभी पूरा फैमिली अपन बाबा के सेवा में हमेशा लगल रहै छी। अच्छा, बाबा के शिवलिंग पर जे हम सब आकार देखलियनि, वस्तुतः अहाँ देखैत हेबै जे महादेव के जतेक अहाँ शिवलिंग के दर्शन केने हेबै, ओ एक हिसाब से कहि रहै छै जे सामान्यतः पत्थर के स्वरूप अहाँ देखैत हेबै, मगर बाबा के जखन हम शिवलिंग देखलहुँ और एखन स्क्रीन पर अहूँ सब देख रहल हेबै बाबा के शिवलिंग के स्वरूप, तऽ ओ लागै जेना कि जहिना हुनकर हजार नेत्र के महिमा छै, तऽ ओ नेत्र के आकार के जे छै से हुनकर मे शिवलिंग मे स्वरूप जे छै से हुनकर छनि। बाबा के ये प्रथम शिवलिंग एहन है पूरा इंडिया के अंदर। जी, हजारीनाथ सिंगल शिवलिंग है यहाँ पर। अच्छा, एहि स्वरूप मे पूरा कोई भारत मे पूरा जे छै से भारत मे कतौ नहि अहाँके छै, कतौ शिवलिंग भी नहि नहि। छै। तऽ इहो हमरा सबके अपना आप मे बहुत रहस्यमय बात छै। और निश्चित रूप से जे अगर अहाँ ई वीडियो एखन देख रहल हेबै, तऽ अहाँ सब आग्रह जे एक बेर जरूर जे छै से एतऽ अबियौ। अच्छा, ई बाबा के मंदिर अबै के मार्ग मार्ग की छनि मुख्य रूप से? देखियौ, यहाँ से अहाँ हसन चौक अइयौ। हसन चौक से गणेश मंदिर। गणेश मंदिर से बड़ा बाजार। बड़ा बाजार से डायरेक्ट बाबा हजारीनाथ। सीधा बाबा हजारीनाथ मंदिर जे छै तऽ ई बनारस के गली के तरह नमूना है। हँ, एकरा बाबा एकरा के दरबार में आवे के रास्ता। जैसे अहाँ के बनारस नगरी में, वैसे बाबा हजारीनाथ नगरी में। हँ, तऽ एहन मान्यता छै जे दरभंगा मे अगर बनारस के गली के आनंद लेबाक हुए, तऽ एक बेर बाबा हजारीनाथ महादेव के मंदिर मे अपने सब जरूर अबियौ जे छै, सएह ने? जी। भक्तगण सबके कहै छै ने भारी संख्या मे अबै के लेल? बहुत भारी संख्या में अब छै, बिहार से बाहर के भक्तगण सब अबै छै यहाँ पर। बिहार से बाहरो के अबै छै? जी, अदर स्टेट से भी। तऽ निश्चित रूपसँ जे अहाँ देख सकै छियै जे हमसब पुजारी जी से जानलहुँ जे लगभग 700 वर्ष पूर्व से ई बाबा एतऽ स्थापित छथिन और शुरुआतमे एहन हमरा सबके जनतब भेल जे झोपड़ीमे ई मंदिरके बाबाके पूजाके शुरुआत भेलनि। धीरे धीरे सामाजिक सहयोग भेटलै और ई मंदिरके जे छै से विकास होइत गेलै और आइके समयमे बिहार सरकार एकरा राजकीय मंदिरके रूपमे दर्जा प्रदान कऽ देलकनि हँ। तऽ आगहो धार्मिक न्यास समितिके माध्यमसँ तऽ निश्चित जे एकर दशा और दिशा छै, एकर जे कायाकल्प छै, से आबैवला समयमे आओर बिखरतै और निखरि कऽ सामने एतै। तऽ अहाँ सब जरूर जे छै से एहि मंदिरके एक बेर अबियौ दर्शन करैके लेल।